घर कतऽ छै? थाना बेहपुर, भागलपुर डिस्ट्रिक्ट। ओतऽ आइ जे सुल्तानगंजसँ दंडी प्रणाम कऽ कऽ आबि रहल छियै? हाँ, सुल्तानगंज से आ रहे हैं। कोनो कबुला छलै? बाबा का कबूलती था कि बाबा आपको दंड देंगे। किछु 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 घर इसलिए कि घरेलू हमारा देश राज्य सुखी हो, संपन्न हो। किसी बाहरी का हमरे ऊपर पे कोई दबाव ना हो। हिंदू राष्ट्र जिंदाबाद। अच्छा, तऽ राज्य के खुशी ला दंड प्रणाम कऽ कऽ जा रहल छी। हाँ। तकलीफ नहीं भऽ रहल? कोई तकलीफ नहीं, बोल बम दीदी। कोनो तकलीफ? कोई तकलीफ नहीं। देख सकै छी अपने सब जे सब गोटे, ई दू गोटे जे छै से दंड प्रणाम कऽ कऽ आबि रहल छथि। क्या बोले? दिक्कत नहि भऽ रहल छै दंड प्रणाम कऽ कऽ आबऽमे? हम तो 5 साल से जा रहे हैं। दंड प्रणाम कऽ कऽ? आस्था को लेके। दंडे प्रणाम कऽ हाँ। कऽ? दंड प्रणाम करके। कोनो कोबला छलै या फेर अहिना? नहीं, हम यही सोच रहे हैं कि बस विश्व कल्याण हो, सर्व संतु सर्वे संतु सुखी न, बस इसी में विश्व कल्याण के लिए। अच्छा, विश्व कल्याण के लिए। बाबा को आस्था के लेके चल रहे हैं। हम बांका जिला से हैं। अमर मेरा अमरपुर है, महादेवपुर, पोस्ट अमरपुर, घर महादेवपुर है। बांका जिला से हैं। सर्वप्रथम महिला में हम ही अकेले सुल्तानगंज से अकेले देवघर तक जा रहे हैं 5 साल से, हाँ। कतेक समय लागै छै? एक महीना। दंड प्रणाम कऽ कऽ जायमे? एक महीना हमको लगता है, 28 दिन, एक महीना। एक महीना लागि जाइ छै पूरा पहुँचऽ? हाँ। रुकि रुकि कऽ जाइत हेबै? नहीं, पर डे 3 किलो 4 किलोमीटर चलता है मेरा कल। सुनलियै अपने सब जे लगभग एक महीना लागै छनि। कतऽसँ एलियै भाई? हाँ? कतऽ घर, कतऽ छै? घर यहीं मनिया, धर्मशाला। तऽ अहूँ दंड प्रणाम कऽ कऽ जा रहल छी? हाँ, हमहूँ जा रहल छी। कतेक दिन लागै छै? हम तऽ पहिले बार जा रहल छी, हमरा लगे एक महीना से ज्यादे लगि जेतै। महीनासँ ज्यादे लागि जेतै, तऽ दिक्कत नहि भऽ रहल छै? कष्ट नहि बुझाइ छै? अब डंडी आइए है तो कष्ट क्या होगा इसमें? नहि, बाबा के नाम पर कोनो कष्ट? बाबा के नाम पे कोई कष्ट नहीं, सब कष्ट बाबा हर लेंगे। मिथिला मिरर संग बाबा धाम के यात्रा में हमसब आब चारिम पड़ाव पर आबि गेल छी। जिलेबिया मोड़ छियै ई और एहिसँ पहिले जे छियै से कुमरसारि पड़लै। और एहि देख सकै छी अपने सब जे कमरथुआ सबके जे भीड़ छै, जे तादाद छै, से लगातार 50 किलोमीटर लगभग जे यात्रा छनि से तय कऽ चुकल छथि। लेकिन तैयो जे छै जे हिनका सबके जे एनर्जी छनि, जे शक्ति छनि आओर जे हिसाबसँ ई सब पूरा एकदम फॉर्ममे छथि, से अपने सब देखे रहल छियै जे 50 किलोमीटर पैदल एलाके बावजूद एखनो तक जे हिनका सबमे उत्साह छनि। आओर सबसँ नीक चीज ई होइ छै जे कतबो किलोमीटर चलि रहल छथिन तऽ असीम कृपा महादेवके रहै छनि। आओर ई जे जिलेबिया मोड़ छै से बता दी कि जे जहिना जिलेबिया नाम छै तहिना ई मोड़ काटि कऽ बनायल गेल छै, अपने सब देख सकै छी। आओर ई जिलेबिया पहाड़के काटि कऽ ई रास्ता बनायल गेल छै। कम कांवरिया सबके, कमरथुआ सबके जे पथ छनि से मेन जे हाईवे छै ताहिसँ कनि अलग छै, एहि साइडसँ गेल छै ताकि ओसभ आरामसँ चलि सकथि, गाड़ी वाहनके सेहो दिक्कत नहि होइ। वाहन चालक सब सेहो आरामसँ जा रहल छथि आ कमरथुआ सब सेहो जा रहल छथि। देख सकै छी अपने सब जे बहुतो गोटेके पैरमे जे छै से आब 50 किलोमीटर चललाके बाद आब किछु बैंडेज वगैरह सब लागि गेलनि हँ, कियाकि 50 किलोमीटर मायने राखै छै चलनाइ एहि रौदमे, जखन कि सावनमे एहिबेर भोला बाबा जे छै से बरखा एकदम नहि दऽ रहल छथिन, बहुत कम। लेकिन ई कहि सकै छी जे रात्रिके समयमे एतुका जे मौसम छै, काल्हि हमसभ ई अपने अनुभव केलहुँ हँ जे बहुत ठण्डक रहै छै। लेकिन दिन छियै तऽ सूर्य भगवानके प्रकोप जे छनि से अपना स्थानपर रहबे करतनि। लेकिन देख सकै छियै जे तादादमे जे छै से कमरथुआ सब, की बच्चा की बूढ़, चाहे ओ 5 सालके बच्चा होइ या फेर ओहिसँ छोट बच्चा सबके कोरामे लऽ कऽ सेहो कमरथुआ सब यात्रा पर निकलल छथि। आओर एहि काँवरमे जल लऽ लऽ कऽ एहि इच्छामे बहुत गोटेके बहुत सारा कामना रहै छनि, बहुत रास कोबला रहै छनि जे हम एतेक साल जायब। किनको मनोकामना पूर्ण होइ छनि तखन जेनाइ शुरू करै छथि, केओ अहिना जाइ छथि कियाकि शिव भक्ति छियै तऽ जाइते रहै छथि। आओर कएक सालसँ जे छै से कएक सालसँ जे छै से ईसभ चलै छथि यात्रा पर, शिव यात्रा पर। जाहि तरहे छोट छोट बच्चा या बहुत बूढ़ एहि यात्रा पर निकलै छथि तऽ ई अन्दाजा लगायल जा सकै छै जे अगर भगवानके कृपा नहि रहतनि तऽ ई पैर सक्षम नहि हेतै एतेक किलोमीटर चलि कऽ जाइमे। आओर अपने सब देखे रहल छियै जे बहुत तादादमे लोग, अन्ते नहि छै। कमरथुआके तऽ अन्ते नहि छै। जतऽ तक नजर जाइ छै सिर्फ अहिना ई ई रङ्गके कपड़ा आओर ओहिके बाद ई बाबाके रङ्गके कपड़ा आओर ई माथापर तौलिया बान्हि, गमछा बान्हि बान्हि कऽ जे छै से ई यात्राके पूरा कऽ रहल छथि। आओर देख सकै छियै जे ढोल तोल सेहो बाजि रहल अछि आओर बहुत नीक लागै छै। जखन हमसभ एहि तरहके कोनो यात्रापर निकलै छी तऽ बहुत बहुत सन्तुष्टि भेटै छै जे हमर सबके जे धर्म अइ, जे सनातन धर्म छै, तकर जे आस्था छै एखनो बरकरार छै आओर ई आबऽवला से बहुत वर्षमे जे छै से एकरा कमायल नहि जा सकै छै, बढ़ले जा रहल छै। जखन आइ ग्लोबलाइजेशनके बावजूद एहि तरहक आस्था लोकमे छै तऽ आगू जे छै से ई बरकरार रहतै। की नाम छै? शोभन बाउरी। कतऽसँ एलियै? बंगल से। बंगल से आया हूँ। बंगाल से। जल जल मतलब सोमवार के चढ़ेबै ना? हाँ, सोमवार के चढ़ेंगे। कतेक साल से आबै छियै? 8 साल हो गया। हाँ, हम लोग को जो बम है ना, वो लोग को 14 साल हो गया। हम लोग वहाँ से करीब 100 आदमी आते हैं, 8 गाड़ी लेके आते हैं। पैर नहीं दुखाई छै? पैदल चलाते हैं, सब बम हम लोग पैदल जाते हैं। पाए व्यथा है ना तो हटते? व्यथा है, बाबा अच्छे तो अच्छे। बाबार कृपा अछि। देख सकै छियै जे कतऽ कहाँ घर कतऽ छै? मेहदीगंज। सब मतलब सुल्तानगंज से जल भरल? हाँ, सुल्तानगंज। चढ़ेबै? बस सोमवारी जल, सोमवार को दो। हाँ। कए साल से आबै छी? हर साल आबै छै। हर साल आबै छी। हाँ। तऽ पैर नहि दुखाइ छै बाबा के मतलब एते बाबा के किलोमीटर? धाम पे जाए पैर ना लगाए। बोल बम, बोल बम, बोल बम, क्या बोलोगे? बोल बम, बोल बम। देख सकै छी अपने सब जे चाहे ओ बंगाल से आयल होत या फिर कोनो शहरसँ, लेकिन जे अन्दरमे जे इच्छा छनि बाबा लग पहुँचऽके आओर ताहिके बावजूद जे छै से कतऽसँ एलियै कतऽ? हाँ? कतऽसँ, घर कतऽ छै? भागलपुर जिला। भागलपुर। तऽ कए सालसँ आबै छियै? 7 साल से। तऽ ई बाबा पैर नहि दुखाइ छै एते किलोमीटर चलै छियै? दुखा छै तऽ धीरे उठेते चलै छै। पैरमे बैंडेड लगेलियै एखन? हाँ, ठीक है। जल कहिया ढारबै? सोमवार को। सोमवार के। तऽ कोनो कबुला छलै या अहिना? एकदम चल जाएंगे। कोनो मन्नत छलै? हाँ हाँ, नहीं, ऐसे खुशी मन से। ऐसे खुशी मन से, मतलब बाबा के दर्शन करऽ दर्शन लेल। करना है। जल ढारबाक छै। जी। तऽ कतेक साल आओर एबै? अब नहीं साल, और 2 साल। आओर 2 साल। दो। देख सकै छियै। कतऽ से एलियै? 14। घर कतऽ छै? मुख्तियारपुर। मुख्तियारपुर। कै साल से आबै छियै? 4 साल। 4 साल से। पैर नहि दुखाइ छै एतेक दूर चलि लै छियै? पैरे दुखैते तऽ की करबै, अयबै नहि बाबाके दर्शन तऽ करही कि नहि? कोनो कबुला छलै या अहिना आबै छियै? नहि, ऐसा ही। अहिना ही आबै छियै? सबसँ। आ अबिते रहबै एखन? हाँ। तऽ बाबाके कृपा छनि? हाँ। देख सकै छियै जे चाहे ओ महिला होइत या पुरुष, बच्चा हो या बूढ़, पर कोनो जे छै से एनर्जीमे कमी, अहाँ सबके जे सक्षमता छनि ताहिमे कोनो कमी नहि नजर आयत। आ जाहि हिसाबे ई सब चलैत छथि, एतेक रौद जाहिमे अहाँ लगभग जे छै 10-15 मिनट अगर ठाढ़ हेबै तऽ अहाँके पता चलि जायत जे कोन तरहक रौद छै, आ ताहिमे लोक नहि ठाढ़ भऽ सकैए 15 मिनट, आओर ताहिमे एतेक किलोमीटर पैदल चलनाइ मतलब ई भगवानके आओर महादेवेके कृपा छनि तैँ लोक जे छै से चलि लैत अछि। बोल बम, बोल बम। घर कतऽ छै? हाँ? घर कतऽ छै? चितरपुर। चितरपुर। कै साल से आबै छियै? 11। आँय? शुरुआत छै, एहि साल से आबि रहल Yes. छियै। पैर नहि दुखा रहल अइ? नो। नहि? नो। जय बाबा के धाम जेबाक छै, कतबो पैर दुखेतै तऽ? ना। से ना? ना। तऽ जोर से कहियौ बोल बम। बोल बम। बोल बम। बोलो बम। बोल कंवरिया, बोल बम। बम। बोलो बम। बोल बम। बोलो बम। बोल बम। बोल बम। बोल बम। बोलो बम। देख सकै छियै अपने सब, लेकिन तैयो जे छै एतबीटा के बच्चा जे छै से साहस कऽ कऽ आर कहि रहल छै जे पहुँचबै चाहे कतऽ घर छै दाइ? हाँ? घर कतऽ छै? बख्तियारपुर। बख्तियारपुर। कै साल से आबै छियै? बहुत साल, 14 साल से आ रहे हैं। 14 साल से आबि रहल छियै। हाँ। तऽ पैर नहि दुखाइ छै एहि उमर मे? तऽ की करे बेटी, आब कोइ बेटी पुतोह जा जा करे लगलै। हमर एगो लेडीज बुलायल है मर्दाना। अच्छा। जोगिंदर महतो है। तऽ बाबा के कबुला छलै कि अहिना आबै छियै खुशीसँ? खुशी से आबै, बाबा के होतै पूरा तऽ बाबा के कर देबै। खुशीसँ आबै छियै। देख सकै छियै जे कतेक बूढ़ छथि ई आओर ओतबीटा बच्चा आओर ताहिके बाद ओ बूढ़, देखे सकै छियै। चलै छी हमसब। एगोटे जे छै से दण्ड प्रणाम कऽ रहल छथि, हुनकोसँ बात करब जे कोन तरहक ई, मतलब कोन स्थितिमे लोक एहि तरहक कबुला जे छै से भगवानके करैत छनि। आओर ताहिके बाद कतऽ घर छै, घर कतऽ छै? थाना बेपुर, भागलपुर डिस्ट्रिक्ट। ओतऽ आइ जे सुल्तानगंजसँ दण्डी प्रणाम कऽ कऽ आबि रहल छियै? हाँ, सुल्तानगंज से आ रहे हैं। कोनो कबुला छलै? बाबा का कबूलती था कि बाबा आपको दंड देंगे। किछु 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 घर इसलिए कि घरेलू हमारा देश राज्य सुखी हो, संपन्न हो। किसी बाहरी का हमरे ऊपर पे कोई दबाव ना हो। हिंदू राष्ट्र जिंदाबाद। अच्छा, तऽ राज्य के खुशी लए दंड प्रणाम कऽ कऽ हाँ। तकलीफ नहि भऽ रहल? कोई तकलीफ नहीं, बोल बम दीदी। कोनो तकलीफ? कोई तकलीफ नहीं। देख सकै छी अपने सब जे सब गोटे, ई दू गोटे जे छै से दंड प्रणाम कऽ कऽ आबि रहल छथि। क्या बोले? दिक्कत नहि भऽ रहल छै दंड प्रणाम कऽ कऽ आबऽमे? हम तो 5 साल से जा रहे हैं। दंड प्रणाम कऽ कऽ? आस्था को लेके। दंडे प्रणाम कऽ हाँ। कऽ? दंड प्रणाम करके। कोनो कबुला छलै या फेर अहिना? नहीं, हम यही सोच रहे हैं कि बस विश्व कल्याण हो, सर्व संतु सर्वे संतु सुखी न, बस इसी में विश्व कल्याण के लिए। अच्छा, विश्व कल्याण के लिए। बाबा को आस्था के लेके चल रहे हैं। हम बांका जिला से हैं। अमर मेरा अमरपुर है, महादेवपुर, पोस्ट अमरपुर, घर महादेवपुर है बा। बांका जिला से है। सर्वप्रथम महिला में हम ही अकेले सुल्तानगंज से अकेले देवघर तक जा रहे हैं 5 साल से, हाँ। कतेक समय लागै छै? एक महीना। दंड प्रणाम कऽ कऽ जायमे? एक महीना हमको लगता है, 28 दिन, एक महीना। एक महीना लागि जाइ छै पूरा पहुँचऽ? हाँ। रुकि रुकि कऽ जाइत हेबै? नहीं, पर डे 3 किलो 4 किलोमीटर चलता है मेरा कल। सुनलियै अपने सब जे लगभग एक महीना लागै छनि। कतऽसँ एलियै भाई? कतऽ घर, कतऽ छै? घर यहीं मनिया धर्मशाला। चल, तऽ अहूँ दंड प्रणाम कऽ कऽ जा रहल छी? हाँ, हमहूँ जा रहल छी। कतेक दिन लागै छै? हम तऽ पहिले बार जा रहल छी, हमरा लगे एक महीना से ज्यादे लगि जेतै। महीनासँ ज्यादे लागि जेतै। तऽ दिक्कत नहि भऽ रहल छै, कष्ट नहि बुझाइ छै? अब डंडी आइए है तो कष्ट क्या होगा इसमें? नहि, बाबा के नाम पर कोनो कष्ट? बाबा के नाम पे कोई कष्ट नहीं, सब कष्ट बाबा हर लेंगे। तीन तीन गोटे जे छै से दंड प्रणाम कऽ कऽ जा रहल छथि आओर ई चाची जे बतेलथि हे से लगभग हिनका ई दंड प्रणाम कऽ कऽ जाइमे 28 दिनसँ एक महीना लागि जाइत छनि। तऽ अपने अन्दाज कऽ सकै छियै जे कोन तरहक तकलीफ आओर कोन तरहक चीजके जे छै से फेस कऽ कऽ ई दंड प्रणाम कऽ कऽ जाइ छथिन। आओर ताहिके बावजूद कहलथि हे कोनो एहन तरहक घरेलू मामलाके लऽ कऽ हुनकर कोनो कबुला नहि छलनि, बस विश्व कल्याण आओर राज्यके कल्याण होइ। आओर बाबाके जे छै सबसँ पैघ चीज छै जे बाबाके भक्ति छै। जाइत बाबाके भक्ति नहि हेतनि ताबत एहि तरहक असीम जे कष्ट छै से उठा कऽ लोक बाबा दरबार तक नहि पहुँचतै। तऽ चलै छी हमसब अगला पड़ाव पर आओर अपने लोगनके एहने सन भक्त सबसँ भेँट करायब जे सब एतेक कष्ट उठा कऽ बाबा दरबार तक पहुँच रहल छथि। आओर देखैसँ मन जे छै से पूरा प्रफुल्लित भऽ जाइत अछि जे एखनो धर्ममे एतेक विश्वास आओर एतेक तादादमे जखन लोक जा रहल छथि तऽ धर्म जे छै से सबसँ ऊपर छै आओर भगवानमे जे आस्था छनि से लोकमे बनल छै। तऽ चलै छी फेर सुइया पहाड़ आओर ओतऽसँ छै फेर कमरथुआ सब सङ्गे बात कऽ कऽ अपने लोकनिके सोझा आयब।